हमर नाम शोभा झा अछि। अहाँ सबके ई चैनल पर स्वागत अछि। हम अहाँ सब गोटेके प्रणाम करै छी। आइ हम रक्षाबंधनके कथा आनि रहल छी जे अहाँ सब सुनू आओर ओकरा लाइक करू। रक्षाबंधन जे मनायल जाइत अछि राजा बलि आओर भगवान बामनके अथीसँ मनायल जाइत रहै छै। भगवान बामन राजा बलिके ओतऽ आयल छलथि हेँ तऽ ओ तीन पग कहलखिन भूमि हमरा दिअ। राजा बलि कहलखिन ठीक छै लऽ लिअ। तऽ अहाँके तऽ पग बहुत छोट छोट अछि तऽ अहाँके केना ई पगसँ नपायत, एहन काज करू जे आओर किछु नापू। तऽ नहि, हम मात्र 3 पग भूमि लेब। ठीक छै। आ राजा बलिके दरबार पर जखने केओ आबै छलखिन हँ ओकरा नहि नहि कहै छलखिन हँ, सभ केओ धन बीत दऽ दै छलखिन हँ। तहिनाहे बावन भगवान जे छलखिन हँ हुनको कहलखिन ठीक छै अहाँ नापू। तऽ बावन भगवान विशाल रूप केलथि आओर ओ 2 पगमे पूरा नापि लेलथि एकदमसँ। तहन कहलखिन तीसरा पग कतऽ राखू। राजा बलि कहलखिन हम धनके खजाना छी, अहाँ हमरे माथा परमे राखू ई आर हमरे पूरा नापि लिअ। जहन राजा बलिके नापि लेलखिन तऽ हुनकर भऽ गेलनि 3 पग भूमि नापि लेलखिन आ राजो बलिके भऽ गेलनि जे हुनका 3 पग भूमिके रूपमे सब किछु दऽ देलखिन। तहन राजा बलि कहलखिन अहाँके जे ई 52 रूपवला रूप अछि आ छत्ता पकड़ने छी से हमरा बड़ा मनमोहक लागि रहल अछि, हम ई रूपके नहि बिसरि रहल छी। तऽ की कहै छी। तऽ 3 पग भूमि नापि लेलहुँ, सब किछु लऽ लेलहुँ, आब हम की करू आ कतऽ रहू से अहीँ कहू। तहन बावन भगवान कहलखिन ठीक छै अहाँके हम पताल लोकके राजा बना रहल छी स्वयं स्वामी, से अहाँ ओतहिए रहू। तहन ओ कहलखिन कि राजा बलि बावन भगवानके जे अहाँके हम दिन राति 24 घण्टा इएह रूपमे देखऽ चाहै छी, बावन रूपमे जे छत्ता पकड़ने छी आओर मनमोहक रूप हमरा बिसरा नहि रहल अछि। हमरा ओतऽ अहाँ दरबान बनि कऽ रहू, हम जखन जायब जखन आयब तऽ अहाँ हमरा दरबार परमे रहब। राजा बलिके राजा बलि बावन भगवानके कहलखिन। तऽ बावन भगवान कहलखिन तथास्तु। तऽ राजा बावन भगवान कहलखिन हम तऽ अहाँके छलै लए आयल छलहुँ, अहाँ तऽ हमरे छलि लेलहुँ। तहन ओ राजा बलि पताल लोक चलि गेलथि आ ओतऽ राजा बनि कऽ रहऽ लगलथि आ बावन भगवान जे छलथि हेँ से हुनकर दरबानी बनि कऽ रहऽ लगलथि। एहिसँ लक्ष्मी जी जे छलखिन हेँ ने से बहुत अथी दुखी रहऽ लगलखिन आ चिन्तित रहऽ लगलखिन जे बहुत दिन भऽ गेल भगवान विष्णु एखन तक नहि एलथि हेँ हमरा पासमे, कोन उपाय करू केना करू जे भगवान विष्णु आबथि एतऽ। ओ तऽ वचनबद्ध छथि, से ओ तऽ अपना मोनसँ आबि नहि सकै छथि, हुनका अगर कहथिन तखने ओ राजा बलि कहथिन तखने ओ एता। तऽ लक्ष्मी मोनमे विचार केलथि केना मंगाउ हम अपन पतिके, स्वामीके केना मंगाउ। तऽ ओ कहलखिन कि ठीक छै। तहन ओ सोचलथि तऽ कहलखिन कि राजा बलि ओतऽ गेलथि आ ओतऽ जाकऽ ओ कानऽ लगलथि हुनका दरबार परमे। तऽ राजा बलिके सब कहलकनि देखू एगो लेडीज अछि से अहाँके दरबार पर कानि रहल अछि, से के लेडीज छै हमरा नहि समझमे आबि रहल अछि। तऽ सब कहै लए गेलनि। तऽ राजा बलि निकलखिन, कहलखिन कि अहाँ हमरा दरबार पर किया कनै छी, कथी लए कनै छी? आ तऽ हमरा केओ भाय नहि अछि आओर हमरा राखी बान्हऽके मोन अछि, रक्षा सूत्र, हम ओकरा अपन भाय बनाबऽ चाहै छी। तऽ राजा बलि कहलखिन कि ठीक छै अहाँ हमरा अपन भाय बना लिअ, हमरा कलाइ परमे रक्षा सूत्र बान्हू आओर हम अहाँके रक्षा करब, हम अहाँके वचन दै छी कोनो तरहके दुःख तकलीफ हैत तऽ हम ओकरा निपटारा करब। राजा बलि कहलखिन लक्ष्मीके। तऽ लक्ष्मी अपन पहिले तिलक लगा देलखिन राजा बलिके आओर ओहिके बाद आरती उतारि देलखिन मिठाइके रूपमे औकड़ी आओर एगो मिठाइ छलनि हेँ से राजा बलिके खुआ देलखिन। तहन कहलखिन राजा बलिके अहाँ हमरा वचन दिअ जे हम जे माँगब से अहाँ हमरा देब। राजा बलि कहलखिन अहाँ जे माँगब से हम अहाँके देब, अहाँ माँगि कऽ तऽ देखू, हम अपना दरबार परमे ककरो दुखी या कनैत नहि देख सकै छी। कहलखिन ठीक छै, आओर अहाँ हमेशा हमर रक्षा करब सेहो कहलखिन। तऽ राजा बलि कहलखिन ठीक छै। तऽ हुनका ओ लेडीजके वचन देलखिन जे अहाँके हम हमेशा रक्षा करब आओर भाय बनि कऽ रहब। आ ओहि दिन जहिया ओ रक्षा सूत्र बनलखिन तहिया पूर्णिमा तिथि छलए। पूर्णिमा तिथि छलए तऽ ओ रक्षा सूत्र बन्हलखिन आ कहलखिन हर साल हम अहाँके कलाइपर एनाहे रक्षा सूत्र बान्हब आओर अहाँ हमर भाय बनि कऽ रहब, हम अहाँके एहि दिन नैहर आयब। तऽ राखी दिन जे छै से बहिन भायके ओतऽ जाइ छै। ई प्रथा सदान्तीसँ चलैत आबि गेल अछि। तऽ राजा बलि कहलखिन मांगू, की मांगै छी? तऽ लेडीज कहलखिन जिनका अहाँ दरबार बनेने छियै ने, जे अहाँके दरबार परमे छथि, ई हमर स्वामी छथि, हिनका अहाँ छोड़ि दियौ आ हम बहुत आब अकेले रहि रहलहुँ, से हिनका अहाँ हमरा अपना सङ्गे जाय दियौ। राजा बलि बुझि गेलखिन ई केओ नहि, ई साक्षात लक्ष्मी देवी छथि। कहलखिन ठीक छै, अहाँ लऽ जइयौन, लेकिन ई हमरा भोर साँझ दर्शन देबयके लेल आबथि से अहाँ हमरा कहू। तऽ कहलखिन लक्ष्मी जी ठीक। तऽ एखनो तक राजा बलि जे छथिन से लक्ष्मी बावन भगवान जे छथिन से राजा बलिके ओतऽ भोर आओर साँझ दर्शन देबयके लेल जाइते छथिन हुनका दरबार परमे। ई लक्ष्मीके वादा छलनि। तऽ लक्ष्मियो अपन वादा निभेलथि आ राजो बलि अपन वादा निभेलथि आ बावन भगवान जे छलथि हेँ से इहो वादा निभेलथि। ताहिके लेल राखीके भादव महिनामे राखी मनायल जाइत अछि। राखीके समय बहिने भायके ओतऽ जाइए। अगर बहिन जाइए भायके ओतऽ तऽ भायो ओकर